जो हम चलली आब। जाय छो, लेकिन आइ तार से हिसाब किताब दुकान पर पूरे कॉलेज तोर जाओ। दुकाने हम छोड़ देबै। के छोड़ देबै, जा। दे छो। हे जाओ नी। मालिक कहलकै यऽ से जाके देखियही, पन्ना में नाम सब है बहुते के एहिमे लिखल। हाँ, आ देखियही के जाके गाँव में तहसीले बहुते है के ई मालिक के नौकरी पर छी, आ पैसा नहि तहसील के देबै तऽ फेर केना होतै? सबके राजिंदर के, भोगिंदर के, ई सब कनि मनि तऽ जमा कलकै। यारे वाली जे है, हाँ, यारे वाली के ध्यान अयलै। हाँ हाँ, आरे वाली के घरमे जाइ छै, ओकरे हम कहबै जे हमर बेटा कमाइए तऽ ई कमाइए। अहाँ कहलियै जे तुरन्ते हम दऽ देबै, हमरा दऽ दू सामान, आ ई दऽ नहि रहल है। जाइ छी एक बार हम आरे वाली के दूरा पर, हम तगेदा कऽ दिअ जाइ छी के जे है कुछ दऽ देतै। कहैत रहै कि हमरा बेटा कमाइए विदेश, जल्दीबाजीमे दऽ देबै, लेकिन लेट भऽ गेलै। ताहि लऽ कऽ आब जाइ छी ओकरे ओहिया जे तगेदा उगेदा कऽ देबै। ए आरे वाली छियै, ए आरे वाली। की हल्ला करे हो? बाप रे बा! काम के दौगैत दौगैत हमरा बुझाइ हमरा तीन चारि जोड़ा चप्पल हमरा टूटि गेल, लेकिन अहाँके दूरा पर अबैत अबैत। एके छी बउआ। के छी? यह धान के समय है, देखने छी अहाँ धान में जे छी बीच में कैला अइले अहाँ, आँय? कैला अयलियै? हाँ। अहाँ तऽ जनबे करै छी जे घर फोड़ना है। जो ने तऽ छी तऽ की बात? की बात? कए जोड़ा हमरा बुझा चप्पल अहाँ दूरा पर दौगत दौगत अबत अबत में किया गेल। तऽ हमरा लेकिन पैसा जे कहलियै जे हमरा सामान दऽ दियौ हमरा मालिक के, हमहूँ रही होइए नहि। तऽ आँय? तऽ आ कहली तुरंत हमर बेटा विदेश जाइ है, पैसा पठबै तऽ हम अहाँके दऽ देब। ये पैसा भेटै कि ने? हाँ। अहाँके तऽ देखै छी काम के समय देखै छी कि नहि? ये धान मुजै छी, धान मुजि कऽ छोड़ा सब कहै तीन गो विदेश एते कमा कऽ तऽ दऽ देब बौआ। आब देखियौ, सब हिसाब तऽ फाइल भऽ गेल है। कते भऽ गेल हवे? बुझलियै, एक बेरी लेलियै 20 रुपया के, एक बेरी लेलियै 50 रुपया के, एक बारी लेलियै 30 रुपया के आ एक बारी 75 पैसा के साथ। एहने तऽ 100 मिला कऽ, बुझलियै, 150 रुपया 75 पैसा बनी आ 3 साल से हम दौगै छी। उतना पैसा के? ओतबा पैसा ला। उतने पैसा की कोन गेलियै? ये हो यार रे बाली जे है। देखी तऽ। जहाँ धान पीटे ला बैठब, कोनी गेलियै, कोनी गेलियै? हम छी बैसल, हम छी सुतल। अहूँ तऽ धाने के मजै छी, हमहूँ धाने के पीटे छी। तऽ कथी कहै छी हमरा? तऽ की बात है, केला हल्ला करै आ छी? आ घरे जायल है उ घर फोड़ना। से तऽ खाली है पैसा के तगदा माइल है, गई में गई में हमर कोनो चिंता न है। नहीं नहीं, घर फोड़ना नहीं बुझी। जखनो अघन के समय में पैसा के आमदनी न है ती घर फोड़ना कथी करे लिए भोरे भोरे? ये पूछियो जाके, हमर दावा छी, हम जाके पूछू, यहाँ पूछबै। कतऽ है? कतऽ है दूरा पर, कतऽ है? दूरा पर है। हाँ, जाओ। ए, घर फोड़न छौ? हाँ। की बात है? देखो, की बात रहते, आब तो अंठिया अंठिया पूछे छो। दौगत दौगत हमरा 3.5 जोड़ा, तीन जोड़ा चप्पल हमरा घसा गेल, आँय? आदमी के तऽ दौड़ ही पड़े है, दौड़बह नहीं तऽ होते केना? फिर लिया के मन होता तऽ लऽ ले छो, आ दिए ना में तऽ दौगबे छो। ए, पैसा ले आ, आइल हो? पैसा सामान। नहीं, पैसा लेने लिया दुनू पानी कहलिए मुंह देख किया ने मुंह चिकन है। अहाँ तऽ बीचे में रहै छी। बीचे में ओल पोल रहै लगै। छी, बीचे में रहै छी, लोक ने उपरा आके निमन लगैया। सुनू ना। कथी सुनू सानू? आ बतिया हम। जे जोड़ी से जोनी है, अहाँ के बोलला से नहीं होती, कनी बतियाई दू। बतिया लू। देखो, सामान से जे लायल हो कनी कनी, पिछला तऽ हम छेकिए देने छियो। बुझलो? आ ई नया पे आयल रहो, योहू में कुछ बाकी हो। देखो, जेना जेना लेने छो तेना तेना बाकी। हाँ, से तो लिखल है कि नहीं? हाँ। 20 रुपया है, 30 रुपया है, 50 रुपया है। आँय, ई सब मिला कऽ ताहिके बाद में सब सारे जोड़लिए गे, सबके एक जगह टोटल केलिए या तऽ 150 रुपया 75 पैसा बन के 3 साल से दौगै छी हम। तऽ ओते केना भऽ गेलो हो? एते केना भऽ गेलै? सामान तऽ लायल छौ ने। हे, तऽ सामान लेने छियो तऽ ढौआ देने छियो ने। हे, तऽ तोरी के धौआ धौआ छेकल ये। देखो तऽ एना के घुमा कऽ देखो तऽ, छेकल हो कि नहि? काटि देने छियो, घासि देने छियै हम, काटि देने छियै। अच्छा घर फोरन भाई, की कहै छै, घर में देखै छो धिया पुता सब है, तीन गो बेटा गेल हो विदेश। एगो छिते हो। आ ई छोटका है, तेकरा पढ़बै छियै, एकरा 5,000 के महीना लगबै छियै। तू तीन गो जुआन हो। आ उ तीनू विदेश गेल है। आ एगो छोट हो। आ ई छोट है, 4 गो बेटा आ ई पूजा बेटी है। एकरा सबके पढ़बे लिखबे में ढौआ खर्चा भ जाय है। हाँ। छोरा सब ढौआ भेजे नहीं है। हाँ। आ तू ऊन से दून जैसे ओहि पर लिखने जाय छो, नहीं जाय हमरा केना छो। बुझाइया ई घर फोड़ना जे है ई सब पैसा बेईमानी करे पर लागल है। वह तो पैसा देने जाय आइए एते छियै। पैसा नहीं रहे, हम उधारी लेबो करे छियै या कुछ देबो करे छियै आ तब ई घर पर आइए उल्टा पुल्टा करे छी गलती हिसाब के। उल्टा पुल्टा केना करबे हम? हमरे चपटी है उनटे। बता बता, जे सामान लेबो तखुन त नहीं लिखायल जाय है। आ कई चोटी पैसा देलिए? हमरा 3 चोटी पैसा। आब ये एक के चोटी कटाइल है, एकर मतलब ही बेईमानी करी है। ये चोटी नहीं कटाले, 2 चोटी कटाले, 2 बेर घोंसले, 2 बेर 2 चोटी कटाले पैसा। 2 चोटी, अब वो 3 चोटी देने है तो एक बेर कत चल गेले? एक बेर अब हिसाब क के ओत काट खोट के नहीं बराबर करें छो। अब जे देने है त एहि में से हम काट खोट के यहाँ आन के दऽ देलियो। बुझलिए? ए, बुझै छियै? हम बुझै छी कि अहाँ बुझबै। अहाँ के पैसा दै छी लाबे ला जे सामान कीन के ला, हाँ। त अहाँ पैसा दै छी कि नहीं दै छी? ये हम पैसा दै छियै, ई लिखबा नहीं करी। केना ने केना ने लिखे, केना ने लिखे, हमरा दिमाग खराब कर देता है। हमरा दिमाग खराब कर देता है। केना ने कटुया बीमारी कर बता बता, एना हमें बुढ़वा बोली के एना करबा त तोरा ये झगड़ा ना दे करबा देबो। त ये ना करबा त हाँ? एक त दोगा दोगा तबाह भेल छी। ये वही बम पिता जाइ छी, वही पर कचारे वाले चुप रहू, अरे वाले हाथ चुप रहू, चुप। अरे वाले हाथ चुप रहू। त अभियो त चुप त हम ना। शांत छी, ओकर दुआरे अहाँ दुआरे हम शांत छी। शांत छी, शांत छी। ई रुआब देखा के बेसी लिख के हाँ। आ तू कागज जे देखबै छा, तू हमरा दुनू प्राणी के अनपढ़ बुझी छह। अनपढ़ गवाह छी हम। मतलब पैसा दै हो त चढ़बै नहीं छह। आ 3 चोटी पैसा देलको ते में 2 चोटी के पैसा लिखने छा आ 1 चोटी तू लिखने ही नहीं छा। आ वही के जोड़ जाड़ के हाँ। 150 रुपया 75 पैसा लऽ के तू फेर अइला। 3 साल से दोगे 3 साल से कथी, 4 साल से दो। हम दे सकी हम हाँ। आगे देख, हम दिल दाम दिल की करिए। अपन जोरे है, आ हमरा जोरे नहीं जरबे नहीं कराई है क्या? आईना में क्या नहीं उतराई? ये हम नहीं छी पढ़ल। रे बेटा रे, रे टुनटुन माँ। रे यार छाड़ा रे, देखता खाता पर देखता रे, देखता कते बाकी रह गेल हो। तू तो पढ़ल छे लिखल छे। हाँ। देखी देखी एमे केना लिखल नहीं। ओहिमे बुझाय कुछ घसने देख छियै या घसने हो। हाँ। घस घस के कत के बाहर रे बउआ। हाँ। रे केना बुझाय छो पैसा हिसाब गड़बड़ केना केने हो से कहने बुझा के हमरा। हिसाब गड़बड़ केने हो। आँय? हमरा नहीं समझ में अभी घस घस के लिखने हो। अरे बउआ। हे बउआ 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 करो, हमरा कुछ नहीं जाने छी, हमरा जते पैसा बाकी है ओते दऽ दू, हम चल जाइ छी। ई 3 साल हमरा चप्पल एक तक याद देलक 150 रुपया, आय, 150 रुपया, 75 छै पैसा। वही। ए? हाँ। 150 रुपया 75 पैसा। हाँ, 75 पैसा है। परसों यहाँ जा। देखा पैसा दिए के हमरा मालिक कहलकै या जे पैसा लऽ के ओहिठाम से जइह। आ एते देर धान मिजे के जे तुम हर्जा कैल हो ओकर ढौआ कतऽ कटाते? देखो पचौआ, ई बात नहीं होबा के हैं? चाही, तू काम करो चाहे नहीं करो, हमरा पैसा दे, हमरा मालिक कहलकै आ नहीं दे कहलकै कि न, नहीं दे तोरा पैसा हो। हाँ, है कि ना? हाँ। तब पैसा बेटा भेज दो, बकरी किन लिया, हमरा बकरी दे दो। ए, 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 बकरी में हाथ नहीं लगाई हाथ है। नहीं लगैया, का दुन- कादुन पैसा। देखो भाला मनसी हो तो दे दे हमरा पैसा, बुझल हो? आ नहीं तो हमरा बकरी दे दे, बुझल कि ना? ए, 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 ना। बकरी तो बकरी। बकरी नहीं छे। बकरी। ए, ये कटा बकरी में जो पैसा होता है, हम दे दे ए, बकरी। दे देता ना, तू तोड़ के दे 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 बकरी। देता। ले, ले। बकरी खोले छे। माय के माय त हमर बकरी है, हम अपन बकरी हम नहीं देब। जा। ए, बतो, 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 बतो। ये मता के दे। पोसने पाले हबे बकरी के। अनकरो बकरी जाइ छौ, खोल। हमर बेटी जे खिसियालो त मारि मारि के जाओ चलल नी त से, चटि हम जेतौ। बकरी हम नहीं खोल देब, जाओ। आई रे बा, आई रे बा। उ बकरी चरवा द्वारे पढ़ले ने आ तू कहै छौ ओकर बकरी खोल। हाँ। हाँ, तो सेठ जेतै कि नहीं, पता लाओ, ला बकरी। ए, बकरी, हाँ, जाओ। ये 150 के बकरी है। बकरी खोले छी, अहाँ बकरी खोले त खोल त बकरी। अरे सब बकरी कारण बकरी खोले, बकरी कहाँ खोल दे, कहाँ बकरी कहाँ बकरी खोलते? अहाँ के पैसा सुपर, अहाँ पैसा लऽ लू। हैं? हाँ। मिला के हमरा टाइम दू क्या बकरी बकरी खोल बे, अते दिन से क्या बोलै छी? आयो, बकरी खोल, बकरी बकरी खोल, खोल। मारबो कर दी बुझाइ एते मारे। मालिक के चर्चा बन, मालिक के चर्चा बन के चल, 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 चल। एकरा दुकान में आइ दिन से नहीं जाए बेईमान आइ दिन से अहाँ बेईमान हम सब नहीं जाए झूठा नहीं नहीं जो तोरा हम आदर कर दम तीन गो बदल रहे विदेश पैसा भेल तऽ अहाँके पैसा दिअ ठीक है। या बकरी खोला बकरी खोला बकरी खोला मार कर दे डाई लोरी के से बकरी के खोला जाए ए सुन हमर हमर यारे वाली मारखा है हाँ। बकरी के खिबैत खिबैत बकरी मारखा नहीं बनलै हमर यारे वाली ई तऽ बकरी पोसने। मारखा है जखुनिया बकरी में हाथ लगल हो हाँ। एके धुई में सब चित्त देखा हमरा लड़ाई करे नहीं एलिया हम पैसा लिए लिया पैसा लिए लिया। से हमरा दऽ दऽ दूरा पर बेच माल के जाल देखैया पैसा तऽ- काटि लेबो हम से नहीं बुझिए अहाँके पैसा देब हम अगला महीना में दो अगला देतो महीना में छोरा भेजते तीन गो छोरा विदेश समर गेल है हाँ। या तीनू भेजते तऽ अहाँके पैसा हम चुकता कऽ देब या बकरी खोलब पैसा नहीं दे बकरी खोलब अरे बा कहने बकरी खोलब तोरी बहिनी नामो यार वाले करनियो यार कहि देबै साउथ के देहारे वाली गेल छलियै हाँ। बकरी खोले छलियै हाँ, हाँ। तऽ मारलक हमरा दो देखो तऽ अते ओरा के धार हमर माय बाबू से देबे ने करी पैसा आ तू जो सोना पड़ा दका ढाई हाँ, एक आदमी पचा लेते ओते आदमी के ओ, धार नहीं बुरा तो लेतो। देवे नहीं करे तोहर बुरा ले तो यार बहिन सब कते आदमी के धार नहीं है आइ अरे निकाल भाई देबे तेरे- करता आई निकाल देवे हाँ, तऽ ले देबा तो ए कल को ना परसों देब अच्छा हम ठीक है हम जाइ छी हम आ परसों ये लोग है चल जाओ हाँ। बुझलियो हमर खेला दे देखने छियै अहाँ आ तो बो हाँ, ओकरा नहीं मारियो न मालिक बहिनी। भेल हे। प्रणाम गोर लगै छी कथी पर नाम कर लगे लगै छी छी कथी कर लगे छी अपने जाय जाओ कने जाय छोरा जाओ। भेजतै पैसा हाँ। सुनू हाँ आ जे बेमानी करै छियै हाँ। ओ हिसाब कऽ के आयब मालिक के कह देबै हाँ। बचौआ के कनिया 3 बेर पैसा देने हैं आ यहाँ दुए बेर लिख के कटने छी आ एक बेर के पैसा नहीं कटने छी ओहि ला हमरा जैसे मारि पीट कऽ के अयलियै हम बकरी खोल के अबै छलियै लेकिन अरे आ कहि देबै मालिक के जे हमर लोल फुटि गेलै जो हम चलली आब जाइ छो लेकिन आइ तार से हिसाब किताब दुकान पर पूरे कऽ ले जाओ दुकाने हम छोड़ि देबै के छोड़ि देबै जा दे छो हे जाओ अनिया बेईमान से जा पैसा नहीं लेते हन मम्मी जा ना बेईमान भऽ गेली हमसब चल गे चल बकरी अरे वाली बकरी होइ छौ देखता हमरा बकरियो के हरान कऽ देलक बकरी हैं? बकरी गेला ने घर बकरी ये रह दे ने चलि गेलै नहीं छा छिते तो घर फोड़ ना बानू ओहिए बानू आय ओहिए जा घर बानू घर में आब लोक बहरा करी मजन के यहाँ ए, बकरी घरे में। माने थी ना बाने बान ओहिए बाहर बान बकरी अरे वाली अहाँ तऽ बड नीक कैली हां बकरी दै छियै देखता एहन चिकन धिया पुता सब हवे बकरी के चुनमुन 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 मारलिए कि नहि यो कठुन का देलिए कि नहि बोल फोड़ देले चलि गेलै आइ दिन से ओ घुइरो के नहीं एते ऊ ओकर बाबो नहीं होते नहि दियौ बौआ के पीती दियौ चलू अपना सब धान ले मिजी छी पूजा ले पिया दे छोड़ी पियबी के छौरी हम सब ताबे धान के मिजी छी कोनो काम करे आउ हमरा से काम नहीं करे दे काम नहीं करे दे काम के टाइम ने रे पचौआ हे यहाँ रे वाली ढौआ धैने छी ढौआ धारने छी करे छी कि ने अरे छी की नहीं